अभी हमसब अखन बस्तीपुर गोविंदपुर के जे लक्ष्मी नारायण मंदिर अछि ओहिठाम बैसल छी आ एहिठाम जेनाकि भजन कीर्तन गीत संगीत आदि इत्यादि के माहौल चलैत रहै छलैया तऽ सएह आइ फेर एहिठाम शुरू भेल अछि वा भऽ रहल अछि लॉकडाउन के समय मे। एहिठाम नाल पर छथि शिव सुंदर यादव जी। एहि क्षेत्रके बस्तीपुर क्षेत्रके बहुत पुरान मात्र नाल वादक नहि समग्रमे सङ्गीतके उत्थानमे लागल व्यक्तित्व। शिव सुन्दर जी, अखन लॉकडाउनके समय कोना बिता रहल छी? अहाँ तऽ शिक्षक सेहो छियै, तऽ अखन स्कूलो बन्दे छै। घरमे दिन भरि बैसल रहलहुँ, बुझलहुँ? कहने छै जे कतहु नहि निकलै लेल, ओहि लऽ कऽ कतहु निकलबो नहि करै छी। खास कऽ घरेमे रहलहुँ, घड़ी पहर टी वी देखलहुँ, घड़ी समाचार सुनलहुँ, घड़ी नाति नातिना सब अछि एकरा हिनका सबके खेलौलहुँ पिलौलहुँ, ताहि सबमे टाइम व्यतीत होइए, किछु नहि काम होइए। आरो कोनो सृजनात्मक, जेना अहाँ सब तऽ एहिठाम मंदिर पर बैस कऽ नियमित करै छलियै, करब से सेहो बात कहै छै। 10 गोटे के भीड़ भाड़ नहि करै के लागी आइ तऽ हमसब तैयो कहली जे कनि आइ बहुत दिन भऽ गेलै कहि कऽ आइ सोशल डिस्टेंस के कायम करैत सब गोटे अपना कनि काल मनोरंजन कऽ ली कहि कऽ, बहुत दिन भऽ गेल, तेँ लऽ कऽ आइ सब गोटे बैठ गेलियै, नहि तऽ वास्तविक नहि बैठऽ दै छै। नहि बैठऽ दै छै से सेहो नहि बैठऽके चाही, नहि बैठऽके चाही। अनचिन्हार अनजानल लोक सब रंग के लोक सब आबैया, ओहिमे किनका छै किनका नहि छै से किनको पता तऽ नहि रहै छै। बिल्कुल। तेँ लऽ कऽ तऽ अपना सेफ के लागी आ दोसरो के सेफ के लागी तऽ जते सुरक्षित अपना घरमे बैसल रहब तते ताहिसँ दोसर से ठाममे सुरक्षित नहि भऽ सकैया। एहिठाम हरिप्रसाद महतो जी छथि, एकदम गुरुजी। हरिजी, अपनेके केना बीत रहल एहि समय? हमरा सबके तऽ इएह, एखन तऽ आब कतहु बाहर भी नहिए जा सकै छी आ तैँ खेती पातीके। खेती पाती सब होइ छै? हँ, होइए। तऽ खेती पातीमे तऽ बेसी बहरिया लोकके प्रयोग आइ काल्हि होइ नहि छै। नहिए होइए। है तऽ अपनेसँ लागल रहलहुँ वा परिवारेके लोकसब, तऽ ओहिमे ओ समस्या नहि रहल। आ जेना आन समयमे पहिने एहिठाम मन्दिरमे जे भजन कीर्तन वा गीतनाद होइ छलैए तखन भीड़ भाड़ बेसी होइ छलैए? बेसी की, एकदम बेसी भीड़ भाड़ रहै छलै, एकदम धियापुता सब, गाँवके समाजके आदमी सब रहै छल जमा भेल। तऽ आइ जानियो बुझि कऽ बेसी लोक नहि अबै ताहि हिसाबे बैसलियै की की बात? हँ। जेना पुरान पुरान लोकसब हमरा मोन पड़ै छथि, रामेश्वर यादव जी रहथिन, रामेश्वर राम प्रसाद यादव, राम प्रसाद यादव, अंदी साहु, तऽ हिनका सबके ई मैथिलीके पारम्परिक कीर्तन गायनमे बड़ा महत्वपूर्ण भूमिका रहै। हुनका सबके अनुपस्थितिमे की महसूस करै छियै? हुनका सबके बहुत छलाह ओहि टाइममे बहुत प्रख्यात कहल जाय ने, एहिठाम हुनका सबके मुकाबलामे कहल जाय कि छेबे नहि करै। हुनका सबके एकन्नी कहुने एकन्नीमे हमसब कनि कनि। शिव सुन्दर जीके तऽ बहुत लम्बा संगत, आनन्द गिरी, कुमुद रंजन बराल, हिनका सब संगे, हिनका सबके अभाव कते अखरैया? एह बाप रे, बड़ा अखरैया। कि हमरा खास कऽ व्यक्तिगत तौरमे कहू तऽ आनन्द जी आ कुमुद जी नहि भेलाक कारण हिनके सबके लऽ कऽ हम एते चर्चित भेली। खास कऽ हमर बात हिनके सबके माहौलसँ। आब हिनका सब गुरु जकाँ गुरु तुल्य छलखिन वास्तवमे। हमरा तऽ बच्चेसँ चारिए क्लाससँ हिनका पढ़ेनहो छथिन, पढ़ेनहो छथि आ चारिए क्लाससँ हमरा एहि सत्संगतमे हिनका सब लऽ समावेश कऽ लेलखिन। चारिए क्लाससँ हम अहाँके ई मादल ढोलक बजबै, मादल ढोलक नाल ई सब बजबै छी हिनका सब। तऽ हिनका सब जरे बहुत प्रेरणा हमरा मिलल ई चीजके अगाड़ी बढ़ऽके। नहि तऽ हिनका सबके जे एहन माहौल जे एहिठाम नहि रहै तऽ हमहूँ वास्तवमे हमरो केओ नहि चिन्हैत एहिठाम। धन धन गुरु महाराज सब जे हमरो एते तक पहुँचा देलक। आ ताहिपर अपने जे धीरू बाबू जे एक दू बेर हमरा सबके एहिठाम जे प्रोग्राम लऽ कऽ जे धन ओतऽ तक जे देखा देलियै नेपाल टी वी तक, हमरा सबके की पहुँचा सकतै ओहिठाम? धीरू बाबूके ओहिमे बहुत बहुत धन्यवाद दै छियनि हमसब। नहि नहि, बस्तीपुरके लोक तऽ कतऽ कतऽ पहुँचल छै ओ अहीं सबके बदौलत ने। हमर मित्र छथि टेक बहादुर भुजेल। की छै टेकू जी, पहिने जे एहिठाम गीत सङ्गीतके माहौल होइ छलै से आ अखनका अवस्थामे की अन्तर पबै छियै? पहिलुका बूढ़ पुरानके बहुत सङ्गीतमे बहुत रुचि रहै, उनके बदलो तऽ हमरो सबके कुछ पछाड़ी। रुचि तऽ देखै छियै, एकदम मुरेठा बान्हि कऽ बुझू जे बैसल छियै मजीरा लऽ कऽ, तऽ बिना रुचिए के। कनि मनि झालि झामरि बजबै छियै, पछाड़ी पछाड़ी कनि मनि गाबै छियै। ई रामलोचन। हमर सोच रहै जे आब एहिठिना जे जेना पहिने देखै छलियै, हमरा सब नाइनटा रही तऽ पहिने बूढ़ पुरान सब बहुत मतलब एहि सबमे रुचि लेने रहए, तऽ हुनका हुनकर हमरा आरके अस्थिसँ चारिओ आना हमरा सब करी कहि कऽ विश्वासमे। आब लॉकडाउन भेला पर 1-1.5 महीना 2 महीना तऽ हमरा सब ओहने बैसि गेली आ घरमे बैठल नीक नहि लगैए, कतहु जेबो करू तऽ कतहु जाइलो नहि होइए। ओहि सोचिकऽ हम कहली जे मतलब आब एहिठिना बैठती जे मतलब 2-4 टा भजन भाव जे हइ से भऽ जैतियै तऽ कनि ई कोरोना वायरसके लागेमे कनि आब जे मनमे है से कनि खोलिकऽ अपना सबके, हँ इएह दुआरे। आओर कमल यादव ई राजनीतिक लोक सेहो छथि, एकदम सक्रिय नेता छथि एहि क्षेत्रके। कमल, अहूँके देखलहुँ जे बड़ा उत्साहित नहि हेबाक चाही, किछु बैठकके चाही, किया? एहि क्षेत्रमे हमर वंशानुए लगल छै सब दिनसँ, बाबुओ हमर छलैया, हमरा आओर नहि सीख सकली, दुखके बात यऽ जे हमरा आओर ई एकरा नहि बढ़ाबऽ सकली। तऽ चलू, ई तऽ गीत सङ्गीतके बात तऽ छैहे, अहाँ राजनीतिमे जे लागल छी, अखन विभिन्न ठाममे राहत दैके, गरीब दुखिया सब जे कि जन बोनि करै छलैया ओकरा सबके जे मुश्किल छै, ताहि सबमे सेहो अहाँ सब राजनीतिक रूपसँ आन हिसाबसँ देखैत हेबै ने, से की छै अवस्था? आब ओ जे कहै छियै ने, अब सबसँ पहिले स्थानीय सरकारके अधिकार देने छियै, कहै छै सरकार, ओतऽसँ केन्द्रीय सरकार कहै छै। अब ई स्थानीय सरकारमे अइए कहियो दलके नाम पर करेलक, कहियो वार्ड अध्यक्ष अपन मन परी केलक, मेयर अपन मन परी करै छै, ये से बात भऽ रहल छै। एहि विषयमे कनि दिन पहिले हमरा सब बैठलो छली जेना नहि हुअके चाही, फेर अखनी अब प्रदेशवला आयल है कहैया अब आइ देव काल्हि दैया देव कहैया, आ जकरा सब अभाव केहन छै लोकके? अभाव छै अखनी। श्री प्रसाद जी, एकदम खेती पातीसँ लऽ कऽ सब चीजमे अहाँ तऽ माइनजन सेहो छियै नहि? अहाँके पिताजी पहिने माइनजन रहथिन, तकर बाद अहाँ छियै माइनजन। पहिने हमर बाबा छलखिन। बाबा, बाबा, हाँ। हाँ, तकर बाद हमर भैया लेलनि। भैया। तकर बाद हाँ, भैया अहाँके जेठका भैया। जेठका ठीक भैया। ठीक ठीक ठीक। तकर बाद भैया हमर बूढ़ भऽ गेलै, तकर कहलकै से आब तोही चलाओ, हमरा बुते आब बूढ़ भेलै, हम नहि सकबै, ताहिके लागि। की होइ छै माइनजनके ड्यूटी, की होइ छै? माइनजनके ड्यूटी वएह होइ छै कि आब ककरो पूजा भण्डारा भेल, बियाह भेल, तऽ ताहिमे माइनजनके या ढेरी देलक तऽ ओहिमे ढेरी लेलक, वहाँ अपन जातिके समाजके समाजके तऽ अपने जातिके अपन बाँटलक आ ओहि भोज रहल बैठल देख विचार केलक। आओर एहिठाम महेन्द्र जी छथि, बड़ा एकदम सुरीला आवाजमे गबै छथि। हमरा लगैए जे एहि कीर्तन सबमे निरन्तर लागल रहऽवला बहुत पहिनेसँ। तऽ महेन्द्र जी, अहाँके केना समय कटि रहल अइ? हमर समय तऽ एनाही दिन दुखिएमे आइए गाइएमे चलि जाइए, बर्बाद भऽ जाइ छै समय। आइ गाइ मने की होइ आइ छै? गाइ मने आब जेना अहाँ लग गेल, अहाँ लग हेबे हेबे केली, हुनका लग गेल ओला हेबे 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 केली, आ सुनली समाचार सुनली तऽ कखनो ओहि दिमागमे रहि गेल जे कोरोना वायरस लऽ कऽ जाति की करत, ओहोमे टेंशन भऽ गेल, आ कखनो हँसियो खुशी रहि गेली, एहि सबमे हमरा तऽ सब। अखनका समयमे की करऽके चाही आखिर? मानि लिअ कखनो ओहो डर होइए, कखनो हँसियो खुशी रहली, एहन समयमे केना रहऽके चाही जकाँ लगैए? आ हमरा तऽ एहन समयमे केहन रहऽके चाही जे हमरा तऽ बुझाइए कोरोना छेबे नहि करै। अरे बाप! हँ हाँ, ई सब जे है कोरोना नहि है कहिके हँ। हमरा तेहन अनुभव बुझाइ। कैला यदि कोरोना रहितै तऽ सब कोइ मरितियै। अब ओनहर अमेरिकामे, इटलीमे, रूसमे ओनहर मरै तऽ ओनहर तऽ बहुते जनता है, ओ सब कामो वएह सब केने छै, से जेना केलकै वएह सब तऽ मरतै के? आ हमरा सबके नेपालमे तऽ यदि कोरोनाके जे परेशान कयल जाय समाजके आ सबटा घर घरे जे मतलब शिविरे बैठाके, तऽ हमरा बुझाइए आधासँ बेसी कोरोनेमे चलि जेतै। ढौआ ढौआ नहि, लोक। जनता मरि जेतै कोरोनाके चिन्तेसँ। सब कोरोना एकोटाके छै नहि। अच्छा अच्छा, कोरोनाके चिन्ता एकोटाके छै नहि, लेकिन चिन्ता लागि जेतै। कैला तऽ सबके तऽ छै नेपालमे टीबी, दमा, प्रेशर, शुगर, ई सब सब बीमारीसँ ग्रसित छै। ओकरा सबके ढौआ दबाइ डेली खाय पड़ै छै, अखनी सब बन्द कऽ देने छै।